सोना साटा दुनिया दीनानाथ हे घुमै छ संसार हे घुमै छ संसार बाझिना सुपाले ने ठाड़ा छै छठी मैया करै छै गोहार छठी मैया करै छै गोहार सोना साटा कुनिया दीनानाथ हे घुमै छ सानसार हे घुमै छ सानसार कते यै अहाँ अपना पुतहु सबके नहि लऽ लिअ गई तऽ या गई देखियौ कहने छलै या माय जाउ हाथ उठतै तऽ कह लेट भऽ गेलै जाउ ने ले आउ ने तऽ जाकऽ तुरन्ते बेटा बोला गेली आ चल लऽ कऽ एली देखियौ हमरा बुढ़िया एक नंबर के कहलकै हमरा कनिया जल्दी जल्दी तैयार होबा घाट पर जाय पड़तै साँझ में राति पड़ल जाय एको बाजी एलै याबऽ दी याबऽ दे बुढ़िया के हम जेबे ने ओ कनिया या कनिया चल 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 लेट भऽ गेलै देख ने अखनी आदमी सब अबिते है चिंता नहि कर चल चल ने कथी चल एक घंटा से तो तैयार भऽ के बैसल छी मेकअप ताले डाल भऽ गेल हमर तऽ मेकअप तो देखबऽ जैता कि छठी माई के दर्शन करऽ जैता से बात नहीं है साँझ में सबके कनिया सब चलि गेलै आ हम राति भऽ गेलै हमरा के देखतै चल न देख के की बात है घोघ तैन ला चल चल से तऽ हम नहीं जेबै जाउ है तो हमरा नखरा देखबै छै घोघ तैन आ चल गोते डरामा नहि हम सह वाला छियै उठ जा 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 जाइ छी जल्दी चल हमरा ने चिन्हले हैं हम कोन माटि के बनल छियै से गगतन बढ़िया से हाँ अब नीचा तक ल कर लो घिसिया घोघ घोघ के यखन के हम ठोठरी चाबि कऽ हम मारबौ से कहि दै छियै चल घाट पर चल हाँ हम तोरा कहै छियै डटै छियै तऽ तोरा मनमे दुख बुझाइ है लेकिन सुनि ले संस्कारी पुतोह केना बनै है वो बात तोरा सीखऽ पड़तौ तब ने एहिठमन बास करबा मुँह झाप आ कहबह तऽ बजिह ने मुड़ी डुलैहा चल सब गोरा घाटे पर बैठा जा गोर लाग गोर लाग छठी दीदी आया दीदी ये अपना सबके घाट पर डीजे नहीं है ताकि भरि राति गीते गबै गाबे तऽ पड़लै ने तऽ गाबे पड़ै है लोक गबै है कहलक एहिमे घाटा थोड़बे है नहि जते हुनकर जाके गबै हुनकर सेवा करबै तते पुण्य मिलतै हाँ कनिया के लऽ कऽ आबि गेली है एम चलि एबै। कनिया कनिका देखैत रह नव कनिया है हाँ गोर तोर लगा दिया हाँ हम तुरंते गेली दीदी तुरंते ये जल्दी आबि तऽ हाँ, तुरंत अहाँ पाँच बेगर नहि निमन लगतै गाबे मे ने फेर तऽ अहाँ आयब ये अबै छी तऽ दू घाट के गाबि देबी हे देखियौ ने कलकतिया वाली दीदी के पुतोह बहुत संस्कारिक है देखियौ ने घोघ एते के तनने है सही में बहुत सुंदर है की आ सुंदरो है देखे छियै एतेक बढ़िया संस्कारी ओहने घर के बेटी लाबी पुतोह करे लागी केना छियै नीक छी दीदी आ गई कते सुंदर लगे छी आइ यहाँ भौजी हमर माय नहि निकलऽ दै है बाहर बुझलियै कते बोरिंग लगै है ये छठी घाट में आय हमरा या चलू ना फटक्का आनले छी फोड़ब चलू ना माय गे ई घाट अकेले छोड़ के जेबै सोना कुछो नहीं होते यत्ता यत्ता हमरा डर होइत रहे फोड़ब, पटका चलू ना से अत्ता फोड़ब फटक्का फोड़ब आ यहाँ के सासु देख ले तऽ फेर नहीं बड़े देखत बाजत ओकरा आबऽ से पहिले अपना सब चलि आयब चलू ना हाँ तऽ है इहो सब छिकै काकी सब ना चल ताले देखैत रहथिन ने चल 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 हम लेकिन नहि फोड़ब चलू ना हम देखब हम सब आबै छी हाँ चल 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 देखियो फुलझड़ी हां ई आब एते मत ये एते फटका कतऽ से आनि लेलियै ई हमर ई आनि देने छलै माय के लाइटर नहि पड़ै ये कते फटका है की बरे हँ अरे अरे मगर चट्टे मुझा दैया ना ऐसे मजे नहीं अबैया ओते देर रहल कि चक्कर है ई सब ना बेसी देर जे रहतै तऽ हमर साउस के पता चलि जेतै ना आब देखियौ कते मजा एतै ये कलकतिया वाली पुतोह कहै छलै बड़ नीक हवे देखियौ तऽ केना जाके पड़ाका पर कऽ हाँ ये हाँ ये हमहूँ बाप सब रे कहलियै, बहुत बड़ खतम निमन है बड़ है। निमन है कहै छली हम सब बड़ खतम बाप रे है बाप बुझन जाके केना डांस करे हे डांस करे है मजा नहीं आयल एकटा आरो फोड़ू ना हाँ तऽ ले ना एकटा यारो बुझियै ल लो आय हम अहाँके बढ़िआँ जगह नहि छलै देखने अहाँ तऽ चमकै छी जाओ ये बौआ सोना चमकबे करतै ना वाह देखियो आब देखियो आब देखियो जा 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 जा। ए हट आते आते मजा आ गेलै अब एकटा चक्कर अब एकटा चक्कर हाँ, ये चक्कर एते फटाका कतऽ से अनने छी किनके हमर ये आइन देने है काल के तरह जते मन हो तते जरा तू तो ये अपने बड़का फटाका हल्का छे उगा दियौ रुक एना हाँ हाँ आब देखियौ आब केना के अतऽ राखू तो ये हमरा डरो होइ है ये ऐसे नहि डरायब हाथ ने कोनो घूमऽ लगतै तोरा सबके बाजार गेलो धागा गाय बेटा ओकरा से नटुआ जकाँ तो नचै छै नचै छै गाय नचै छै काकी आँय मारै छियै ये गोग तो नहीं निर्लज्जिया केहन घर के बेटी है कि जान गेले केना हमरा बेटा के लागी रहे फसलिए हमरा सब केला मारलिए तोरा एहि दुआरे जे मौगी छौरी सब नचैत रहते तोरा बड़ मन लगै हो काकी ठीक है बेटी भौजी कते नीक डांस करी है एहन टैलेंट के अहाँ घर में छन नुकै ने जूता नहीं हो जूता मुंह ने ठुस देबो हम तोरा एकरा भोगतम भोगतम तो भोगतम कलकतिया वाली अहाँ तऽ कहै छलै पुतोह बड़ नीक है बाप रे बड़ डांस करे है बाप रे बाप डांस एते डांस करे करे है। गजब कऽ देलकै हिला देलकै ना आंटी सब कोई आगे गर्दा मचा देलकै। सब चीज पूरा रहैए। दुनिया में शोर चल के नहीं बाप रे बुझलिए बाप। नटुआ के बेटी है नचतै नचतै 10 घर झगड़ा लगैतै थुथना हम तोड़ि देबा हम कहू तऽ कनिया एना नहि करू तऽ कहलियै बड़ निमन छी अहाँ आँय? आ से जाके धोग पानि के गिरियो ना बाबा आइ के काकी अते सुंदर पुतोह के केना घर में नुका के रखने छली या तोरे एहन कुत्ता के लागे कुत्ता रे पाछा पड़ि जाए एकरा डांस इंडिया डांस में पठा दियो देखियो जीत के आता है भऽ गेलै जो ना बाऊ के कहियो ल जतो माता गजब टैलेंट हुआ हमें तो हाँ ये हमरो सबके सिखा दे चान सन के मुंह लऽ कऽ जे हमर बान मारले कि ना तऽ तत मार मारबो हम नहि चल घर। भरले भरले नहि ओते निकले दै छियै नहि निकला दै छै नाथ जकाँ नाथ कऽ दीदी रखने कतेक रहै छै पछाड़ी पड़तै जाके लड़का सब बाप रे तेना डांस करी हवे से रे मुंह चमकबै छी केना के हमरा गा तो कैला गदैया गदैया की के तो कैला मुंह दूसै छी नहि मारियो नहि मारियो नौटंक लगा कऽ धऽ देने है अपने छाड़ा कतऽ ने कतऽ है विदेश ने गेलै कि कथी एगो कलेश गाय भैंसी के धऽ देलक हमरा दिन राति चरबा पड़ैया बजबा पड़ैया ई तेहन आदमी है हम सब चल, कहलियन कि कनिका सब बड़ हमर- नीक है आ से जाके मार खिया देलखिन सुखलैया तोरा हम कथी छलुआ कहने आँय जाउ घाट पर बैठ कऽ रखवारी कर हाँ तो अपने उहे जेना ना हम नटुआ सब हेतै ने छलियै आ कथी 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 तकै छै आँय कतऽ घर है आँय ककर बेटा छै आँय नितिन चल ककर बेटा छै जा निकल चल गोख्ता मजा आ गेली आइ भौजी जाइ छी जो ना मुँह कनिका सुन्दर की भेल तऽ कोठा पर बैस कऽ तऽ सबके देखबही बनरनी के बेटी बनर कहै छै भक्तन का चल तोरा आब हम नाच कऽ रखबौ हन एक राति कनिका बाहर भीतर गेली कि नाचऽ लागल नाचऽ लागल चारू जोजन सुझबऽ लागल घरमे बन्द कऽ कऽ हम रखली नहि तऽ फेर हमर नाम नहि चल आइ दिनसँ घरसँ बहरा जे निकलबे तऽ मुंगरी लऽ कऽ टांग हम तोड़ि देबौ से कहि दै छियै छठि देखऽ लए छलै मेकअप कऽ कऽ छाड़ा सबके देखबा लए तऽ कथी कनिका एन्जॉय नहि करू एन्जॉय होइ है नैहरा में तऽ नचबे के अखनी कथी नचबे तो नैहरा में तऽ बच्चे छली अभी जवानी एलै तऽ नहि एन्जॉय करू बुढ़ारे में करू अही सन गई तो या तऽ जवानी के तो एन्जॉय करै छलै हँ निर्लज्या कहीं के लाज नहीं होइ है लाज नहीं होइ है निर्लज्या जो निकल घर में जो छठ के घाट पर गेलै तऽ कुट्टी कुट्टी कऽ देबौ तोरा गदैया के कते सेतन दै छियै कते दाबन दै छियै हमरा एहन साउस नहि कि ओकरा एहन पुतोहु नहि हम भन फेलियै पुतहुआ से छड़ा के फोन करै छै लऽ जेतै उठा कऽ अपन डिबिया के मूड़ी पर धऽ कऽ बारैत रहतै लेसित रहतै।